हम गुड़िया झा अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ छी अपना सबके मिथिलाके पाबनि बरसाइतके नहाय खाय। तऽ कियाकि अभी हम 3-4 दिनसँ गाँवमे रही तऽ बिल्कुल आइए भोरे आयल छी हम गाँवसँ, शादीमे गेल रही तऽ बिल्कुले हिम्मत नहि भए रहल रहै किछु करैके। फेर अभी देखियौ साँझके 7:30 बजि रहल यऽ आओर मोन भेल नहि ठकुआ हर साल बनाबिते छी तऽ बनाबिए ली। तऽ बस अभी जे छै हम ठकुआ बना रहल छी, छोटा छोटा सा ठकुआ एकदम चॉकलेट साइजके। तऽ ठकुआ बना रहल छी। फेर काल्हि खना देखै छी, काल्हि खना सुनै छियै कि 11, 11:30 बजेसँ पूजाके टाइम छै। तऽ काल्हि तऽ देखल जेतै आओर की की होइ छै, केना होइ छै। तऽ अहाँ सब जुड़ल रहब, छोटा सा मिनी ब्लॉग शेयर करब, तऽ प्लीज सबगोटे जुड़ल रहब। तऽ इधर हम कल का तैयारी शुरू कए दै छी। सबसँ पहिले हम औकरी अक्षत फूलै लए शुरू दए दै छी आओर जाके 10:30 बजे रातिमे हमर पड़ोसी सब बड़ा बढ़िआँ छै, हमरा मेहन्दी लगा देलक आओर पिठार हम भोरे भोर पीस लेलहुँ ताकि हमरा नहेलाके बाद पिठार पीसैमे बड़ी प्रॉब्लम होइ छै, पूरा साड़ीपर लागि जाइ छै। आओर इधर हम लावा भी भुजि लेलहुँ। ओना लावा या फेर ठेकुआ जे छै शादीके पहिलुक साल चढ़ै छै, लेकिन पॉसिबल छै तऽ बनाबैत रहू। तऽ हमरा भए जाइ छै तऽ बना लै छी। आओर 11:30 बजे हम जे छै नहा धोआके रेडी भए कऽ नीचाँ चललहुँ। नीचाँमे भी हमर पूरे बिल्डिंगके बहुत सारी लेडीज सब जे छै ओ बरसाइत पूजा करि रहल रहै, किएकि बर गाछ जे छै नीचेमे छै आओर मतलब एहिठाम सब केओ पूजा करै छै। तऽ एहिठामसँ भागिके कतहु दोसर जगह जाइके मोनो नहि करै छै, तैँ हमहूँ एहिठाम कए लै छी जबसँ आयल छै बिल्डिंगमे। आओर इधर बर गाछीके जे छै एकदम मोनसँ पूजा करलहुँ। तऽ सब केओ पूजा कए कऽ चलि गेल रहए तऽ हमरा कथा पढ़ैमे कनि लेट भए गेल, तऽ ओहि वजहसँ हम आरामसँ अपन पूजा पाठ करलहुँ, घुमि घुमिके धागा लपेटलहुँ, बियैन डलेलहुँ। बियैन तऽ बर बाबूके अपन पतिदेवके डोलेनाइ आब नहिएके बराबर रहै छै, ए सी पंखा जगह लए लेने छै, लेकिन बड़के गाछके हम बहुत अच्छासँ करलहुँ। ई गला मिलनाइ तऽ बहुत ही जादा फनीवला विध छै, लेकिन किएकि विध छै तऽ जरूर करै छी। बर गाछके 7 बेर गला भी मिललहुँ। तकर बाद जे छै हमरा किछु किछु आओर भी विध याद आयल जा रहल रहए कि ओ जे बड़के पत्ता लए कऽ कहै छै बर लिअ मर दिअ, तऽ ओहो सब देख देख कऽ जे जेना जेना याद आयल जा रहल रहए हम सबटा विध करले जा रहल रही। तऽ केओ भी पूजामे परफेक्ट तऽ भए नहि सकै छै, लेकिन जे जे चीज याद आबै छै ओ करैके कोशिश जरूर करै छियै। तऽ बस तकर बाद आओर सब भी बहुत सारा लेडीज सब आयल गेलै पूजा पाठ करै लए, किएकि 11:30 बजेके टाइम रहै, तकर बाद भीड़ बढ़नाइ बाजि शुरू रहल भेलै। यऽ अभी तऽ एना दोपहरके करिके हमर 1:30। पूजा पाठ हमर जे छै आब सम्पन्न मतलब भेल। बड़ गाछ लगके पूजा तऽ पूरा भए गेल, लेकिन पतिदेव अभी छता नहि, कतहु गेल छथिन। तऽ बस सुनिए एथिन हुनकर पूजा भए कऽ तब हमहूँ पानि पियब। प्यास तऽ लागि रहल छै कियाकि बहुत गर्मी देखिए रहल छी, फेसबुक कते पसीना। तऽ फाइनली बहुत अच्छासँ पूजा सम्पन्न भेल। हमर बड़ गाछके पत्ता कतऽ गेलै? हँ छेबे करै, हैया छै। तऽ बस एक सालसँ एहि व्रतके अपना सब इन्तजार करै छी आओर फाइनली एलै। भगवान माता रानी सबके सोहाग भाग बनेले रखै, साथमे हमरो, एते कामना करै छी। पूजा कए कऽ हम 1:30 बजे एलहुँ। तकर बाद कनि रिलैक्स भेलहुँ आओर पता चलल कि हमर बच्चा सब भोरके जे नाश्ता करले छै सएह करले छै, खाना नहि खेले छै। तऽ हम पतिदेवके कहि गेलियै कि ओकरा सबके किछु खाना खिला दै लए, लेकिन जे नहि पता चलल ओसब किछु खेला नहि छै। तऽ ओकरा सब लए हम फटाफटसँ रोटी सब्जी आओर पतिदेव लए भी, किएकि हुनी भी नहि खेला रहथिन। मोन तऽ एहि बातपर भेल कि एकबेर झगड़ा आइ बरसाइतवला दिन कैये ली, फेर कहलहुँ छोड़ू, आइ बरसाइत छी कथी लए। तऽ फटाफटसँ हम खाना बना करके तीनो गोटाके खिलाके फेर पतिदेव भी आयल, फेर हुनको पूजा पाठ करलहुँ। पहिले हुनी खानापर जादा जोर देलखिन, तकर बाद फेरो आशीर्वाद देलखिन। तऽ बस एहने करिके हमर पूजा पाठ जे छै सम्पन्न भेल। आओर आशा करै छी अहूँ सबके बरसाइत बहुत सुन्दर रहल हैत। तऽ आब बस हम अहूँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी अगिला व्लॉगमे। नीक लागत तऽ लाइक शेयर एंड सब्सक्राइब जरूर करब। ता तकके लिए बाय आओर thank.